कनिया अहूँ तऽ गोर लगै छी खुश रहू बहिन। खुश रहू। कहलियनि हेँ कि कनियाके भार सठबै, धिया पुता कहलकै हमर कि जो काकी अपने नहि एतौ, तैं कह एलियनि हेँ अपने हिनका। अबिते छलहुँ हम। हमर धिया पुता कहलकै नहि एतौ काकी अपने जो, तैं कह एलियनि हेँ। अभी हथिन, जाइ छी आएब। कनि जल्दी अभी हथिन। हँ, जेतै हँ, भार हँ। सब। गुलबिया साड़ी पुरहितनी लए दै छियै आ सावन छै तऽ हरियर साड़ी कनियाके मायके लेल नीक लगतै। के माय, ई तऽ फेरी पड़का बुझाइ छनि। बहिन ये सूद देखतू ना, सूद लेकिन नीक छै, फेरी पर भेटै छै, सूद बड़ नीक छै। ए कनिया, बेटा नहि आयल अहाँके? हमर बौआके तऽ छुट्टिए नहि भेलै बहिन ये, लेकिन हम तैयो कहलियै या जे अंतिमो दिन कमसँ कम छुट्टी लऽ कऽ एको दिन आबि जइही, जे टेमी जे दगेतै तऽ अपने जे घरवला रहै छै ने तऽ पबनैतिन सबके नीक लागल। सही बात छै से तऽ। कि 10 किलो चनामे किछु नहि हेतै कनियाके, गाँव बड़ी टा छै, 20 किलो आर नेने एबै, बुझलियै? नाम नहि हँसाके चाही। 15 दिनके तऽ सब सामान एतैसँ जाइ छै कनियाके। कहलियै एक बोरा चाउर लेने एबै, बासमती चाउर, चूड़ा तूड़ा सब खूब कऽ एक एक बोराके सब चीज आ मर मिठाइ सब 10-10 किलो लऽ लेबऽ लेल, आ जे कमतै अगर तऽ पाइ पठा देबै हम कनियाके, सोचलियै। बड्ड लेकिन ई करै छथिन बहिन ये। करबै सबटा। सुनलियनि हेँ ओते बौआके दानो दक्षिणा नहि देलकनि हेँ। हे कनिया, हमरा दान दक्षिणाके नहि लोभ लालच। हम कनियाके रूप देखलियै, गुण देखलियै, हमरा ओ नीक लागल, हम ओकरा नीक लगलियै, हम ततबे जनै छियै। भगवान अपने हमरा बड्ड देने अइ। भगवानके कहथुन जे ओकरा काया समांग नीक रहै दुनू प्राणीके, जे एते अरेजने छी दुनूके प्राणी हम मिलकऽ, से दुनू प्राणी ओ सब भोग करै। हँ कनिया, सोहागवती रहू, पुत्रवती रहू। हँ हम ठीक छी। कहलहुँ कि सबटा सामान हम पठा देलहुँ, हमरा जते बुझऽमे एला, बुझलियै? आ केओ जे किछु कहता, कोनो चीजके घटी तटी पड़त तऽ हमरा फोन कऽ देब, अहाँके पेटीएम कऽ देब, बुझलियै? आ हे, अनुना जे नहि कयल हैत, एना करबै, प्रयास करबै जे भऽ जाय, आ नहि अगर कयल हैत तऽ सेंधा नीमक कीन कऽ खा लेब, कोनो बात नहि छै, जान रहतै तऽ सब किछु हेतै।